प्रणाम नमस्कार गोर लागै छी। हम विक्रम मिश्रा, अहाँ सब देख रहल छी टटका गप। हमरा साथमे छथि मिथिलांचलके सुप्रसिद्ध गायिका जिनकर नाम छनि संगम झा जी। तऽ आबू किछु हिनकासँ बातचीत करै छी। जी स्वागत है अहाँके। धन्यवाद समस्त के। जते भी की कहलियै अहाँ अपन चैनल के नाम? टटका गप। टटका गप के समस्त दर्शक के हम संगम झा प्रणाम करै छी, गोर लागै छी। हम बिहार के अथी मधुबनी जिला से छी जी। और हमर गाम भेल पिलखबार। ठीक छै। ओकर बाद हमर सासुर भेल लहेरियासराय, थलवारा, दरभंगा। दरभंगा। और हम बाय बर्थ हम दिल्ली से छी, जन्म हमर दिल्ली में अछि। फिर एजुकेशन में हम मास्टर केने छी, master in pol science honours, और देशबंधु कॉलेज से हम केने छी। ओकर बाद मतलब में पढ़ाई लिखाई सब दिल्ली से? हाँ, कंप्लीट, बचपन से लऽ कऽ अखन तक के पूरा स्टडी, इनफैक्ट विवाह तक सब किछु। सब दिल्ली। विवाह, जॉब, सब किछु। जेनाकि अहाँ सब देखलियै जे अहाँ अखन बतेलियै जे हम शुरूसँ दिल्लीमे रहि रहल छी, तऽ ओहिके बावजूदो जे छै मैथिलीमे केना रुचि गेलै, ढलान गेलै? हमरा दूर दूर तक कोनो रुचि मैथिलीमे नहि छल, कोनो भी नहि, विवाहके लेकिन बाद जे तक। जाहि तरहके अहाँके हम एखन। गाना देख रहल छी आ काफी पॉपुलर भी भऽ रहल है अहाँके गाना, बातचीत करब एहिपर, तऽ ई केना, मतलब ताहि दुआरे कहि रहल छी जे शुरूसँ अहाँ दिल्लीमे रहैत एलियै, ओहिके बावजूद एते सुन्दर मैथिली गाना गबै छी अहाँ, बजै छियै, तऽ ई केना भेलै? एकर सबटा क्रेडिट हमर जे पतिदेव छथिन, पति परमेश्वर श्री आनंद मोहन झा जी, हुनकर छनि, हमर हस्बैंड के। ठीक छै। किया तऽ एक एकटा के वर्ड हुनका बतेनाइ और शुरुआत करेनाइ, गाइडलाइंस अहाँके। हाँ, हुनकर ही इच्छा रहनि कि अगर हम गाबै छी, हम हिंदी गाबै छी, ठीक छै, तऽ हुनकर ही इच्छा रहनि कि अगर हम गाबै छी तऽ हम अपन मिथिलांचलमे हम अपना लैंग्वेजके लेल हम किछु करी। तऽ गायकीके शुरुआत केना भेलै, कखनसँ भेलै? बचपनेसँ या नहि। कॉलेजसँ, पढ़ाइ लिखाइसँ? कॉलेजमे। ओना बचपनमे जेना पप्पा गाबै छलखिन हेँ, हमर पप्पा जी लता जीके, किशोर दाके बहुत बड़का फैन, ओ गाबै छलखिन हेँ, तऽ तऽ ओ हुनका ओ सुनलहुँ। मतलब स्टेज शो प्रोग्राम जे गाँव घरमे होइ नहि। छलै या दिल्ली? नहि नहि, पप्पा सुनै छलखिन। सुनै जेना टीवी छलखिन। पर जे आबै छलै पहिले, तऽ ब्लैक एंड व्हाइट टीवी छलै, तऽ ओहि पर आबै छल। ओकर बादमे फेर पप्पासँ सुनलहुँ, ओ पप्पा सुतऽ कालमे, ठीक छै, सबगोटा लेटल छी तऽ पप्पा गाबि रहल छै, तऽ ओ कहीं ने कहीं आयल। फेर सिक्स क्लाससँ लऽ कऽ फेर ट्वेल्थ तक हर साल कॉम्पिटिशन्स एना इसकुलके, ठीक छै, तऽ फेर ओ केलहुँ। ओहिके ऊपर फेर जखन ट्वेल्थ कम्प्लीट भेल, ट्वेल्थमे संस्कृत छल, संस्कृतमे हम पूरा 500 बच्चामे सँ हम टॉप आयल छलियै। ठीक छै, तऽ ओ भेल। फेर ओकर बादमे एजुकेशन जखन हम ग्रेजुएशन कऽ लेलियै, तखन हमर दिमागमे आयल कि हमर इंटरेस्ट, रुचि अछि, मतलब एहि फील्डमे अछि हमर रुचि, तऽ तखन हम कनिक सिखनाइ शुरू केलियै। बट हम एते ज्यादा ओहिके ऊपर अथी नहि छलियै, सीरियस नहि लेलियै सीरियस हम नहि ओकरा। लै छलियै, हँ। सीरियस हम लेलियै म्यूजिकके विवाहके बादमे। विवाहके बादमे जखन हम गाबऽ लगलियै और ई प्रोत्साहित करैत चलि गेलखिन, तकर बाद हम बहुत ज्यादा सीरियस लेलियै एकरा। चलू, बहुत बढ़िआँ। आब हम बताबऽ जाइ छी, जेना अहाँके गायकीसँ शुरुआत केने छी, अहाँ गायक छी, ताहि दुआरे गायकीके बारेमे बात करै छी। तऽ पहिले जेना अहाँ कहलियै जे हम हिन्दी भी गबै छलियै, मैथिली भी गबै छलियै, तऽ पहिले एल्बम निकलै छलियै, अखनो भी आब तऽ सिंगल गाना निकलै छै, तऽ पहिले एल्बम निकलै छलै, पहिले रिकॉर्डिंग कहि सकै छी, रिकॉर्डिंग कोन भाषामे अहाँ शुरुआत केने छी, मैथिलीमे कि भोजपुरीमे? हम झूठ नहि या कहब, हिन्दी? पहिल रिकॉर्डिंग भोजपुरी अछि। भोजपुरीमे केने छी। यदि हम चाहब जे ओहिके किछु गाना याद हुए, एल्बमके नाम याद हुए। हम अहाँके सुना दै छी। भोजपुरीके हमर पहिल रिकॉर्डिंग छै नवरात्रासँ रिलेटेड। ओहिके लेल हम लुधियाना गेल छी, ठीक छै। लाइव हम आबै छलियै, अचानक हमरा एकटा मौका भेटल तऽ हम गेलियै। ओहि टाइम हमरा आइडिया नहि छलै, ठीक छै, तऽ ओ पहिल गीत छै हमर। आई नौ रात रात जहिया कैल जाय माई के पुजैया, आई नौ रात रात जहिया कैल जाय माई के पुजैया, तू त मदहोशी में भुला जइबा बालम, तू त मदहोशी में भुला जइबा बालम, ले अइहा माई के चुनरिया ए बालम, ले अइहा माई के चुनरिया हे बालम। बहुत सुन्दर। ई छै हमर आब पहिल। भोजपुरीके तऽ बात भऽ गेलै, मतलब अहाँ शुरुआती भोजपुरीसँ केने छियै आ हमर चैनल छै मैथिली आओर मैथिलीमे बात कऽ रहल छी। तऽ हम चाहब जे मैथिलीके शुरुआत केना भेलै आओर ई जे एल्बम जे अहाँ भोजपुरी वाला जे केलियै, सन कोन कोन सनमे अहाँ स्टार्ट केने रहियै रिकॉर्डिंग? 2018। 2018। करियर के शुरुआत 2018। 2018 से भेल छै रिकॉर्डिंग। हँ, पहिल 2018। गाना। तऽ आब मैथिलीके बात करै छी जे मैथिलीके अहाँ पहिल गाना कोन गेने छियै आओर केना भेटल छै? मैथिली के पहिल गाना जे माँ गाबै छलखिन हेँ आओर मतलब मासी गाबै छलखिन हेँ, जे हमर विवाहके टाइममे गायल छलैए गीत, ठीक छै। तऽ ओहिठाम हम एक दूटा मंच केलियै। ओहि मंच केलासँ हम अगर पहिल गाना अपन रिकॉर्ड केलियै तऽ ओहि टाइमपर हम जे माँके गायल गीत छनि या अहाँ ई कहि दियौ जे फोक सॉन्ग छै जे अपन सबके जे अपन सबके घरमे जाइ मिथिलाके छै, कल्चर के, हँ, बिल्कुल। ओहे छलैए, लऽ कऽ एलहुँ पूजा के थार हे मैया खोलू के बारी, लऽ कऽ एलहुँ पूजा के थार हे मैया खोलू के बारी, गंगा निकट सँ मटकोरी लायब, मटकोरी लायब, माँ के पेरिया बनायब, पेरिया बनायब दमकदार हे मैया खोलू के बारी, लऽ कऽ एलहुँ पूजा के थार हे मैया खोलू के बारी। बहुत सुन्दर। ई पहिल गीत अछि हमर। बहुत सुन्दर, बढ़िया है। तऽ आब हम ई चाहब जे संगम झा, संगम झा के पहचान कतऽसँ भेटलै, केना भेटलै? मतलब अखन हम गाना अहाँके देखै छियै यूट्यूब पर, फेसबुक पर या गूगल पर भी सर्च करू तऽ जेटा किछु किछु गाना अहाँके पॉपुलरमे से यऽ, केना कोन गानासँ अहाँके पहचान भेटलै कि हमर संगम झा आब जानल जाइ छै? हमर पहचान हमरा कोनो गाना नहि देलक, टू बी ऑनेस्ट, ई हम झूठ नहि बाजब। हमरा कोनो भी गाना हमर अथीके नहि, हमर पहचान बनल है कि फेसबुकसँ। फेसबुक। कि संगम झा एक सिंगर है जो लाइव आती है। हमर ओतऽसँ लाइव पर पहचान अहाँ भेल। फेसबुक पर अपन हँ, लगातार। अगर हम आइ अगर हम किछो भी कहब या हम चाहे कतबो बड़का कलाकार बनि जायब, हम लाइव एनाइ कहियो नहि खतम कऽ सकै छी अपन लाइफमे। ओ हमर एकटा बेस पहचान अछि। हम लाइवसँ शुरू केलियै करियर, ओकर बाद हमरा फेर लगातार हमरा जे पहिल बेर मौका देलथि ओ देलथि विक्की दुबे जी आओर मिथिला स्टूडेंट यूनियन। 28 मार्च 2018, 28 मार्च 2018 हमर पहिल प्रोग्राम छल, ठीक छै, श्री फोर्ट ऑडिटोरियम दिल्लीमे। ओतऽ हमर घरमे सब गोटा बैसल छलखिन, मम्मी पापा। हम पहिल बेर लऽ कऽ गेलियै कि हमर पहिल मैथिली मंच अछि, तऽ ओतऽ लऽ कऽ गेलियै। ओतऽ 40टा कलाकार, दिनके 10 बजेसँ लऽ कऽ हमरा मौका भेटल रातिमे 6:30 7 बजेके करीबमे। ओतऽ हम दूटा गाना गेलियै, रंगीला ई बिहार भऽ गेलै आओर खाका मकैया पान। लेकिन ओहि 40टा मे सँ हम टॉप केने छियै। अहाँ अखनो देखबै कि मतलब एक एकटा जे मिथिला स्टूडेंट यूनियनके जे बच्चासँ लऽ कऽ पैघ तक, ओ सबटा अपन गमछा लऽ कऽ जे डांस केने छथिन पूरा ऑडिटोरियममे, ओ सब हमरा ओ स्टार बनेलथि। हाँ, रंगीला बिहार बिहार है एहने सन कोनो गाना हरिनाथ झा जी हँ के हँ छै। हँ, बिल्कुल, पंडित तऽ हरिनाथ झा हँ जी के। तऽ हम चाहब जे ई फेवरेट गाना हमरो यऽ, हुनकर देखने रही हम यूट्यूब पर, तऽ यदि याद हुए दुई लाइन या एक के मुखड़ा जे भी हम मोन। सुना दै छी। ओना याद नहीं, हमर रग में बैसल, हमर खून में छै गाना। हँ, ई गाना बहुत बहुत नीक लगै छै जे बिहार हम है। सुना दै छी। ला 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 ला, जतऽ देखै छी ततै बिहार, जतऽ देखै छी ततै बिहार, अरुण बिहार के प्रीत बिहार। देखल ई बेर छैठक मेला, पिछला बेर देखने छी फगुआ केर खेला, दिल्ली के की भेलै, रंगीला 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 ई बिहार भऽ गेलै, रंगीला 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 ई बिहार भऽ गेलै, रंगीला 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 ई बिहार भऽ गेलै। कि अहाँ कहलियै जे हम मैथिली के शुरुआत एहि गाना से केने रही, भगवती गाना से, तऽ कोन सन के बात छै, कहिया से? 2018। 2000 इहो 18 से? 2018 19 हम पूरा केलियै। 18 से हमर करियर, मतलब करियर स्टार्टिंग अहाँ कहि सकै छी। ओकर बादमे जखन हमरा पहिल मंच भेट गेल, ओकर बादमे हम हर ककरोसँ, जेना विद्यापति समारोह भेल या फिर अथी जेना गणेश चतुर्थी होइए, श्री कृष्ण जन्माष्टमी होइए, हम सबके कॉल कऽ कऽ हम मंच मंगिए कि अहाँ दियौ, पैसा मौका कोरी बादक बात मौका छै, दियौ। हमरा अहाँ एक बेर मौका दिअ। आओर ओ हम मंगलियै आओर ओहिमे किछु लोक छथिन ओ हमरा देलथि मंच। किछु लोक छथिन अखनो आइयोके डेटमे, ठीक छै, ओ हमरा सीधा कहलथि कि ठीक छै, अहाँ आउ। आ कते जगह बजा कऽ रातिके 2-2 बजे, 3-3 बजे तक हम फेर ओतऽसँ वापिस आयल छी। नहि, हँ, मौका नहि भेटै हँ छै। हँ, ई भेल अछि। लेकिन ओ दुनू चीज ठीक, जे देलथि हुनको लेल धन्यवाद आओर जे नहि देलथि हुनको लेल धन्यवाद, किया तऽ ओ अहाँके एकटा बिल्डअप कऽ दैए अपना अन्दर कि नहि, आगाँ जाकऽ अहाँके एहन बनऽके कि अहाँके दोसर कॉन्टैक्ट करैत आओर अहाँके जे मुँह मांगा कीमत दऽ कऽ अहाँके बजाबैत ठीक छै ओहि तरीकासँ। चलू बहुत बढ़िआँ। ओकर बाद फेर मतलब हँ तऽ एना कऽ कऽ मंचमे गेली 19 साल लगभग हमरा किछु मंच अपन तौरपर भेटऽ लागल। 21 साल हमरा भेले छलै पूरा अथी होइत ठीक छै स्टैब्लिश या अहाँ ई कहियौ कि हम काजमे लागल छलियै तकर बाद फेर लॉकडाउन पड़ि गेल छलै। चलू एकटा बीचमे अहाँके सोशल मीडिया पर अखन अहाँके गाना होइ छलै वायरल विकास झा जी के साथमे 12टा गीत लगातार हिट छै 12टा। लेकिन ओ गाना हमरा जहाँ तक लागैया अपन हमर अथीके अनुसार ओ गाना कनि ज्यादा ये जे हम पूछब अहाँसँ हमरा याद नहि आबि रहल यऽ तो विकास जी से केना ओ गाना भेटलै आओर केना मुलाकात भेलै? विकास भैया एक बेर हमरा मौका देने छथि नागलोइमे। अच्छा मंच के थ्रू मंच पर हमरा मौका देलथि। हँ तऽ हम गेलियै ठीक छै तऽ ओ हुनका हमर आवाज नीक लगलनि तऽ फेर हमरा बजेलथि मतलब कि संगम एकटा गाना करऽके छै आओर हमही जे जे गाना हमर हिट भेलै ओ लॉकडाउनमे हिट भेल अछि ठीक छै। नहि एकटा हम गाना एकटा हमरा बहुत नीक लागैया आ हम लगै गाना बहुत छै गोर देहिया पर लाल लाल साड़ी सिथमे सिनूर। हँ नहि गोर गोर देहिया पर लाल लाल ई हम चाहै छी जे एकटा कनि गुनगुना दियौ। हम सुना दै छी। गोर देहिया पर लाल लाल साड़ी लागै छै बड़ा प्यारी यही सजनी कमाल लागै छी यही सजनी कमाल लागै छी पियर धोती पर सुंदर ई कुर्ता तै पर सो ई गमछा यौ सजना बवाल लगै छी यौ सजना बवाल लगै छी। चलू ई गाना अछि। जहन बात भइए रहल छै डुएट के तऽ हम चाहब जे किनका साथमे अहाँ डुएट अखन मैथिलीमे कऽ चुकल छियै जेना विकास जी भऽ गेलथि या पहिल तऽ सबसँ बड़का रॉक स्टार फिल्म स्टार मिथिलांचल के एकदम लेजेंडरी हम कहि सकै छियनि विकास झा विजय भाईजी के संग भी ठीक छै। एक बार स्टेज पर हम स्टेज शेयर केने छियै आओर ओ हमर बहुत वायरल भेल छै लाइव। ओ लाइव हमर वायरल भेल छै ओहिमे हम छलियै ने हुनका संगे माधव राय भाईजी के संग में और हमर गाना छलै कनी हंसी उनी सजनी गुलाब कहैया। अच्छा तऽ माधव जी के साथ में अखन मतलब एल्बम रिकॉर्डिंग वाला नहीं एलै? नहीं बात ई भऽ जाइ छै ओ रहै छथिन बिहार में हम दिल्ली रहै छी अगर ओ कखनो अयबो केलखिन तऽ ओ एक दिन लए रुकै छथिन अगर ओ कहियो ज्यादा दिन तक रुकथिन तऽ हम पक्का कोशिश करबै कि हमर हुनकर कोनो गीत आबै। तऽ अखन तक विकास भैयाके संगे हम केलियै। एकटा आरो छथिन मुकेश झा ओ अखन शोज नहि करै छथिन तऽ एकटा हम हुनका संगे केलियनि हेँ। एकर अलावा अरविंद सिंह के संगे हम केलियनि हेँ। अच्छा मतलब रिकॉर्ड और लाइव दुनू? अरविंद सिंह के संग हम अथी केने छी रिकॉर्डिंग केने छी। रिकॉर्डिंग तो गाना एक लाइन यदि हम अहाँके सुना दै छी। हँ अरविंद सिंह जी के संग जे हम केने छियनि ओ छै 2 मिनट 2 मिनट एक्चुअल वर्ड हमरा नहि। हँ आबि गेल। अरविंद सिंह जी के आवाज छनि एहिमे पहिले गीत छै हमर हम जल्दीसँ हम जल्दीसँ गाम चलि एबै किए कोनै छिनोरसँ हम जल्दीसँ गाम चलि एबै किए कोनै छिनोरसँ हम सपनामे हम सपनामे पिया चहलियै तैं कानै छिनोरसँ हम सपनामे पिया चहलियै तैं कानै छिनोरसँ अहाँके देखै लए बेचैन रहै छी कोना कहू कते प्रेम करै छी पिया प्रेम को राति बड़ मोन पड़ैया एक एक दिन बड़ भारी पड़ैया हम जल्दीसँ गाम चलि एबै किए कोनै छिनोरसँ हमर अरविंद भैया। बहुत बढ़िया। अखन जेनाकि अपने सब जे छै जय मिथिला म्यूजिक स्टूडियोमे बैसल छियै तऽ एतौ हमरा लगे अहाँ 5 7 7टा 4टा गाना अहाँ रिकॉर्डिंग केलियै आ तऽ एहिमे सब कोन अहाँके यदि दिलके छूने हुआ या कोन अहाँके नीक लागल हुआ? मुदा तऽ जे आइ एखन हम केलियै रिकॉर्डिंग विवाह गीत छै ओ बहुत नीक छै एकटा गाड़ी गीत छै और एक तरीकासँ दुनू छै एकटा एक माँके विपैत छनि जे ओ नारद जीके कहि रहल छथिन ठीक छै और एकटा विवाहके गाड़ी गीत छै जखन अपने सब जेना मिथिलाञ्चलमे दहेज चलै छै। यौ नारद जुलुम केलहुँ अहाँ यौ नारद जुलुम केलहुँ अहाँ अनलहुँ कारी बर यौ नाम हिनक शंकर यौ ना यौ नारद जुलुम केलहुँ अहाँ अनलहुँ कारी बर यौ नाम हिनक शंकर यौ ना। बहुत बढ़िया। और अहाँ सब जे छै गीत के जे छै जय मिथिला म्यूजिक पर जे छै सुनि सकै छै। और एकटा बात जहन गाने के भऽ रहल छै तऽ मैथिली मे या मैथिली सब जे कलाकार सब जे छथिन सबके नहि किछु दू चारिटा ओ भोजपुरी के फुहरता गाना सबके कॉपी कऽ रहल छथिन। और अहाँ आइयो मिथिला मे जइयौ तऽ फुहरता गाना ही जे छै डी जे सबमे शादी बियाह सबमे जे छै अहाँके चलैत रहै छै। तऽ एहिमे किछु संदेश देबऽ चाहबै, किछु कहऽ चाहबै जे फुहरता के खिलाफ सिंगर सब या किछु पब्लिको सब ज्यादा रुचि राखै छथिन? नहि, हुनका हम एकेटा चीज कहऽ चाहबनि कि अपन जे मिथिलाञ्चल छै जते ठीक छै ओहिसँ पैघ आओर ओहिसँ मिठगर या ओहिसँ ऊपर संस्कार हमरा नहि लगैए कि कतहु छै। ठीक छै, बहुत बड़का छै, बहुत विस्तृत छै। अगर अहाँ देखल जाय किया तऽ बहुत बड़का नाम छनि माँ सीताके, ठीक छै। और हुनका एकदम आइयो ककरो भी कहल जाइ छै तऽ कहल जाइ छै कि माँ सीताके प्रमाण छनि, तऽ ओ एकटा ओ टारगेट सेट केलखिन अपन, ठीक छै। ओहिमे अगर अपने सब नीक गीत गाबि कऽ आगाँ बढ़बै तऽ अहाँके बहुत लोक देखत। टाइम जरूर लागत, स्ट्रगल छै, ठीक छै, किया तऽ आसानीसँ जगह नहि भेटै छै। अहाँ डॉक्टर रंजना झा जीके देख लियौ, पंडित हरिनाथ झा जीके, पंडित कुंज बिहारी मिश्र के, ई सब कहियो नहि अपनेलखिन हँ। अहाँ सुनू तैयो, नहि सुनू तैयो, आजुक आजुक जे कलाकार सब जे छथि बनऽ चाहै छथिन जे गाना के लाइन में या कॉमेडी के लाइन में कोनो भी चीज के लाइन में, ओ ज्यादा जे छै ओहि चीज पर ढलि जाइ छथिन जे चीज पर जल्दी जे छै आसमान छुअ चाहै छथिन। मुकाम मुकाम आजुक छै ने, नया खून छै, नया खून छै, उबाल ज्यादा छै, हर चीज ज्यादा छै। ई है जे कोनो टाइम के साथ में अहाँ नया गाना या कोनो भी फुहरता गाना अहाँ गाबि लेबै, ऑडियंस अहाँके एक बेर लाइक कऽ देत। ई हम अहाँके जानकारी बता सकै छी बैस कऽ, अहाँ 10टा गाना हुनका सबके बेकार सुना दियौ, सुनि लेता। 10टा के बादमे ओ ऑडियंस अहाँके ओतऽसँ उठि कऽ चलि जायत या बैसत। 11म गानामे ओ सब मजबूर भऽ जेथिन कि नहि बहुत भऽ गेल, आब कोनो नीक गाना सुनाउ, बहुत सुनि लेलहुँ ई, आब कोनो नीक गाना सुनाउ। सुनबे टा करतौ सब, ई गारंटी अछि। किया तऽ हम बहुत बेर देखने छियै, कते मंच पर ई भऽ जाइ छै कि हमर सबके ऑडियंस सुनऽके लेल तैयार नहि होइ छै। हमरा संगे भेलै, हम गाबि कऽ आबि गेलियै दूटा गीत, ऑडियंस कहलकै कि नीचे उतार दीजिए, दूसरे कलाकार को चढ़ाइए। हम नाम नहि लेब आब एखन ओहि कलाकार के, बिल्कुल, हाँ, ठीक छै, ऊपर चढ़ा दीजिए। आ ओ एकेटा गाना ओ गाबि रहल छै, ओहिमे ओ अथी दऽ रहल छै, ऑडियंस एंगेज भऽ रहल छथिन हुनकर संगे मोर, लेकिन एट the and last तक अहाँके ऑडियंस जे गानाके प्रति छै, जेना अपना सबमे भोरमे पराती होइ छै या नचारी होइ छै, ओहि टाइममे अहाँ बजा लेबै? नहि बजा सकै छी ने। तऽ एट the and जीतत अहाँके नीके गाना। कतेक दिन, 4 दिन, 5 दिन, 4 साल उमर ओकरे सच्चाइके नीक होइ छै। एहि दुआरे उमर जे छै से नीक गीतके नीक होइ छै, बेकार गीतक नहि, ऑडियंस बिसरि जाइ छै ओकरा। आइ हम सोशल मीडिया पर देख रहल छियै जे फुहरतेके लऽ कऽ जे किछु सिंगर सब या कुछ मंचो जे विद्यापति समारोह करवा रहल छथि, प्रोग्राम कर, ओहू मंच पर सुनै छियै या किछु भऽ सकै छै देखनो हेबै जे फुहरता गाना भी जे छै या डांस प्रोग्राम भी होइ छै। तऽ ई बात की सच छै कि झूठ छै? नहि होइ छै, होइ छै मतलब बहुत लेवलके फुहरता नहि, ठीक छै, लेकिन किछु लेवल तक भऽ जाइ छै। जेना अपना सबके अब जे बाबा विद्यापतिके गीत छनि ओहिमे किछु एहन छथिन जे अपन प्रॉपर अथी, विनोद साजनके ग्रुप छनि, विनोद साजनके डांसिंगमे ग्रुप छनि हुनकर, एल्बम सेहो करै छलखिन, बहुत नीक दै छथिन। झिझिया, झरनी, जट जटिन भऽ गेल, अपन सबके जे परम्परागत गीत अछि अपन सबके, ठीक छै, बाबा विद्यापतिके अखन हमरा सबके संगे छथिन। 28 तारीखके हमर सबके कार्यक्रम छै या फिर पालममे हमर सबके छै विद्यापति समारोह, ओहि सबमे तऽ ओहि सबमे जो देबो करथिन बहुत नीक प्रस्तुति। आओर अहाँ यकीन मानू ऑडियंस खुलि कऽ देखै छथिन, इनामो दै छथिन ओहि गीत पर, ओ सब अभिनय करै छथिन आ हुनका सबके इनाम दऽ कऽ सुसज्जित करै छथिन। तऽ कतेक मंच ओहो छै, कतेक मंच पर अहाँके एक दूटा गाना भऽ गेल, ओकर बादमे फेर अहाँके चालू भऽ जायत। कलाकारे सब गाबै छथिन रफ सॉन्ग, वएह सब नीक गाबैत गाबैत ओ सब फुहर तऽ उठा दै छथिन। जी, आब सोशल मीडिया के एकटा किछु जान अथी दै छी, अहाँ प्रश्न पूछै छी जे किछु व्यक्तिके कहनाम छै जे विद्यापति जे समारोह होइ छै ओहिमे झा मिश्रा पाठक यानी कि ब्राह्मणी कलाकारके बजायल जाइ छै, ठीक छै, अदर कास्ट के कलाकार के नहि बजायल जाइ छै, तऽ ई कते सही छै कि कते गलत छै? अखन तक हम जतेक मंच खेलियै हमरा लगैए कि हमहूँ ज्यादातर झा देखलियै, मिश्रा देखलियै, लेकिन नहि नहि अखन तऽ के एकर की दौरमे राज राज छै? या तऽ ओ व्यक्ति सब जेनाकि ओहि तरहक नहि ढलि पबै छथिन, ओहि तरहक नहि गाबै छथिन, एकर किछु नहि नहि, बहुत नीक गाबै छथिन। तऽ हुनका पिंकी किया नहि मंडल जी प्रोग्राम छथिन, भेटै? पिंकी मंडल जी हँ गाबै छथिन, बहुत नीक नहि गाबै तऽ छथिन। हुनका तऽ एखन प्रोग्रामो हमरा हँ लागै हँ भेटै हँ छै। हँ हँ, नहि, हमरा किछु बहुत नीक किछु लागै व्यक्ति छै। सबके जे छै हम देखै छलियै सोशल मीडिया पर तऽ बहुत कलाकार छथिन, धनिक लाल मंडल जी हँ क्लासिकल गाबै छथिन, बहुत नीक गाबै छथिन, ओ मंचो करै छथिन। ठीक छै, हमरा पहिले लागै छलै, लेकिन अखन तक आब हम किछु दिनसँ जे हम मंच देखलियै, मतलब कहऽके मतलब इएह छै जे कोनो तरहक एतऽ जे छै जातिवाद किछु नहि मंच करै छथिन, करैत अच्छा हेथिन ओ ओहि हँ हुनकासँ हमरा एखन तक पाला नहि पड़ल, हम झूठ नहि हँ कहबै ठीक चीजके। ठीक। ठीक छै, आओर किछु लोग जेना पिंकीके नामके लेल बहुत बवाल उठलै, हूँ पिंकी श्री, पिंकी श्री लगाइए, पिंकी मंडल नहि लगाइए, पिंकी श्री लगाइए। तऽ ओ कहलकै नहि, जे हमर टैगलाइन अछि, जेना हमर टैगलाइन झा अछि, हूँ हमर सरनेम झा अछि, जी ओकर सरनेम मंडल छै, या हूँ धनिक लाल जी के सरनेम मंडल छनि, मंडल छै, मंडल लगे। तऽ केओ कथी लए अपन सरनेमसँ अथी कहतै कि नहि हमरा नहि चाही, हूँ हमर पहचान अइ, ओ हूँ हमर मम्मी पापा देने छथि ने, छै। हँ तऽ ओ हमरासँ केओ भी छीन नहि सकैए। तऽ हमरा लगैए ई नहि हेबाके चाही। हँ, अखन एकटा चीजके जरूर कमी भऽ रहल छै मिथिलाञ्चलमे या विद्यापति समारोहमे या कोनो भी समारोहमे, अहाँ सब अगर 10टा कलाकार प्रॉपर बजा रहल छी जे धुरंधर छथिन आओर मानै छी, हूँ ठीक छै, हुनका सब संगे अगर अहाँ 4टा नया कलाकारके मौका देबै हूँ तऽ जे एकरा एहि दौरके जे अपन रोजी रोटी बुझि रहल छथिन या एहि मिथिलाञ्चलमे अपना आपके आगाँ करऽ चाहै छथिन, हर ककरो अपन डेवलपमेंट छै कि हँ एहिमे हम आगाँ बढ़ब या विकसित हम अपना आपके करब, हूँ हुनका अहाँ ओकरा संगे प्रोत्साहित करियौ। अहाँ हुनका नहि 5000, नहि 10,000, जे नॉर्मल जे सम्मान होइ किछु छै हँ से अहाँ दऽ सकै छियनि आओर मंच पर अहाँ हुनका सबके बजा सकै छियनि। एहिसँ बड़का जीत कोनो भी विद्यापति समारोहके नहि हेतै, नहि हेतै। ई एहिमे कनिक पछड़ल छथिन। ठीक छै, ई हम एहि दुआरे नहि बाजि रहल छी किया तऽ हम एकटा कलाकार छी, बिल्कुल हम समस्त कलाकारके, बहुत नीक बिल्कुल सुन्दर सुन्दर कलाकार छथिन छैहे। अखन के दौरमे जे क्लासिकलमे बच्चा जा रहल छै, स्नेहा झा, हूँ क्षितिज मिश्रा, स्वास्तिक भारद्वाज, ऋषभ भारद्वाज, बहुत टैलेंटेड जी बेस क्लासिकल गेल छै 7-8 सालसँ। ठीक छै, आब ओसभ भऽ चुकल छथिन 20-21 सालके, आइ 30 सालके तऽ हम भऽ गेलहुँ, तऽ ओहिके चक्करमे मतलब बहुत बढ़िआँ गाबि रहल छथिन, तऽ हमरा लागैए कि हुनका सबके भेटबाके छै। बढ़िआँ जानकारी देलियै अहाँ, आओर एहि जे अहाँ जे बतेलियै हमरा लागैए जे छै बहुतके जे छै गलतफहमी जे हेतै ओ काफी दूर भऽ गेल हेतै। जेना अहाँ कहलियै पिंकी मंडल या कोनो आओर कलाकार सबके नाम कहलियै, जेना हँ हँ प्रोग्राम भेटै छै। हूँ हूँ ठीक छै, हमरा खुशी लगैए। बिल्कुल होबाक चाही, हँ जकरा हमरा अन्दरमे बहुत जे खुशी टैलेंट लगैए। छै ओकरा जे छै मंच देबाक चाही। आओर दोसर चीज लऽ कऽ चलै छै जे आइयो जे छै एखनो तक जे छै मैथिलीमे हूँ मैथिलीके फिल्म जे छै हूँ नहि चलि रहल छै, हूँ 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 एकर किछु यदि अहाँके जानकारी हुए या अपना एकटा सदस्यके नजरसँ या कलाकारके नजरसँ, तऽ की कहऽ चाहबै? हम केकर ओना गलती छै? एहिके ऊपर हम ज्यादा बता नहि सकै छी किया जी तऽ हमर एकटा आइडिया नहि अइ बिल्कुल भी, ठीक। लेकिन अखन तक हम जेना देख रहल छियै भोजपुरीके पिक्चर बनि रहल छै आओर एहिमे मिथिलाञ्चलके नहि। तऽ भोजपुरीमे एकटा चीज छै, समस्त कलाकारमे एकजुटता छै, कमसँ कम मतलब अहाँ करू या अहाँ करू, एकटा लेवल छै ओकर सबके। ठीक छै, अपन सबके मिथिलाञ्चलमे जखन कलाकारी पर अहाँके ओते पैसा नहि भेटत, हूँ ठीक छै, तब अथी जखन अहाँ कलाकारी गायकीमे अहाँ समस्त कलाकारके ओ अमाउंट देबऽ लागि जेबै, हूँ ठीक छै, या अगर अहाँके पिक्चर बनेबाक अछि, ठीक छै, तऽ अहीँके ऊपर एक एकटा फोकस केलासँ नहि हैत। हूँ अपने सब यूट्यूब पर 10टा गीत डालै छियै, हूँ एकटा गीत डालि कऽ छोड़ि देबै तऽ भऽ गेल अपन सबके कल्याण, हूँ कोनो हिट जायत। बिल्कुल 10टा गीत डालै छियै तऽ ओहिमे से जाकर एकटा हिट करै हिट छै, करै छै, ओकर बाद एकटा मोटिवेशन भेटैए कि चल हूँ आरो डालै फेर छियै, आरो डालू डालै छियै। बिल्कुल एहिके गैप छै, केओ बनबै छथिन, मतलब 100 मे सँ 1000 मे सँ एकटा व्यक्ति बनबै छथिन, तऽ ओहिसँ काज नहि चलतै। एकटा दऽ देबै ओकर बाद अहाँ देबे नहि करबै तऽ फेर की, ऑडियंस भी बिसरि जाइ छै। बिसरि जाइ छै। लगातार अहाँ कॉन्सेप्ट पर कॉन्सेप्ट अहाँ देबऽ लागि जेबै, बहुत बड़का बजटके नहि, छोटे बजटके छोटे बजट चलऽ लागि जायत, ओ एकटा करियर आरो बनतै। जते भी किया तऽ सुन्दर चेहरा मिथिलाञ्चलमे कम नहि छै, बहुत सुन्दर सुन्दर लोक सब छथिन, बिल्कुल बिल्कुल हुनको सबके रोजगार भेटतनि एहिसँ। चलो ई वीडियो के अंत करै छी, आओर खत्म करते करते एकटा हम बात कहऽ चाहब अहाँसँ जे एहि लाइनमे आबऽके लेल हँ जे नवयुवक हूँ बहिन छथिन, भाय छथिन, बेटी छथिन, किनको ओ केना एथिन, किछु संदेश अपना हिसाबसँ जानकारी देबऽ चाहबै जे हम चाहब कि हम तऽ आब सीख रहल छी, ठीक छै, म्यूजिक हम सीख रहल छी, हम ई चाहब कि अहाँसब जरूर सीख कऽ आबी, नीक गाना गाबी, आओर अगर अहाँ नीक तरीकासँ एबै तऽ अहाँके लाइफमे स्ट्रगल जरूर अछि, लेकिन एट the and अहाँके सफलता भेटत। आओर सिर्फ हमरा लगैए कि मिथिलाञ्चलसँ छी आओर सिर्फ मैथिली गाबिकऽ काज नहि छै, हमरा लागैए किया तऽ सिर्फ मिथिला मैथिलीमे थोड़ी ने गेबै। अगर अपन सबके मिथिलाञ्चलके जे गीत छै से अखन अगर मतलब यू एस मे छै या या लंडन मे छै, कतहु भी छै, ठीक छै, तऽ ओही तरीकासँ अहाँ सब अपन लैंग्वेज पर वर्सटैलिटी राखू। मतलब अहाँ हर तरीकाके लैंग्वेजके अहाँ गाबि सकै छी, अहाँ बाजि सकै छी, ठीक छै। ओ चीज बहुत ज्यादा जरूरी छै, सिर्फ एकटा नहि, मैथिली नहि, मतलब बाकी सीख हर के आबू। एक बढ़िआँ छै। सीख के आबू हर तरीकासँ, बल्कि हम तऽ कॉम्पिटिशन कऽ कऽ मंच करू आओर ज्यादा नीक लागत। चलू चलू, वीडियोके खतम करै छी आओर अहिना अहाँ सब जे छै प्यार, आशीर्वाद, दुलार दैत रहबै आओर संगम झा जी के जे छै गीत सब सुनैत रहबै, जय मिथिला म्यूजिक के गीत सब सुनैत रहबै। जय मिथिला, जय मैथिली।